खेलैए पाछू रहै छी। तऽ कथी करबै? गए तोरा आरके स्कूल तिस्कुल नहि जाइ छी तू? बौ की ने बुआ रे, हम जाइ छियौ पर्रू के दवाइ आनै लए, बुझली? हाँ। माँ एतौ ना तऽ कहियो कनि घास लए आनै लए, बुझला? हेतै। जाइ छै। हेतै। ल ले खेलू आ दुआरे पर रहिया, आंगने में रहिया। हेतै। जी हाँ नहि कोनो। हेतै। साँझ पड़ि गेलै, देखै छी अङ्गना घरमे काम करिते करिते साँझ चलि जाइ छै खोरिया पर। कखनी दू मुट्ठी घास काटि के आनबै जे भैंसीके देबै? भैंसी लग है, भैंसी घास नहि देबै तऽ ओहो एक ठोप दूध जे दै छै सेहो दूध नहि देतै। जाइ छै गने घास काट आबै लए पहिले। बौआ रौ, कोना गेलै इहो छौड़ा? किया ने गेली रौ? दुआरि पर छी, हल्ला करै छी, नहि सुनै छै। कथी? सुन ने, हमे जाइ छियौ घास काटै लए, बुझलियै? हाँ। आ भात छौ, अपन खा लिहे बेरहटिया। हेतै। आ पापा एतौ ने तऽ कहिए कि से कहलकौ कि महीके खोलि कऽ लए जाय लए कने चरबै लए, ओन्हर चरा देतै, पानि तानि पिया देतै, नीक रहतै। कहि दिहे पापा एतौ तऽ हम जाइ छियौ घास काटै लए। हेतै। आ ई अङ्गनेमे रहिए, कतौ नहि जाइ ह। हेतै। नहि तऽ कुत्ता बिलाइ ढुकि जेतौ ई अङ्गना। ले जाइ छियौ हमे। हेतै। दीदी यै, यै सखरा वाली दीदी छियै यै, यै सखरा वाली दीदी, चल ने घास काटऽ नहि जेबै? साँझ पड़ि गेलै, तुरंत दू मुट्ठी घास दे सेहो नहि हेतै। दै छै साँझ गेलै थरिया पर डूबै लग गेलै हँ। यहूँ तऽ नहि हल्ला करलियै एको दाबि हमरा। चलू ने, हम अङ्गनामे काम धन्धा करैत करैत फुर्सत होइ छै। छेबो नहि करल छलै अङ्गनामे जब भैंसियो छौड़ाके कहि देलियै भैंसीके पानि पिया आनै लए कनि। आइ काल्हि तऽ घास काटै वाली ने आड़ि पर नहि जेबै सबेर सकाल, सब घास काटि लै छै, एकोटा नहि घास कटनी घास रहऽ दै छै। चलू ने। घरके सब काम करलियै, गायके पानि देलियै, कुट्टी लगेलियै, सब करलियै। एक गुना बात नहि आबै छै। बकरी बारी सब आड़ि पर सब केला खिया लेलकै यऽ, जेना अपने बाप के रहत। बाप रे बाप रे, ई कते केला खा लेलक छै सब। एतै रमफलबा बेटी आर के काज ओ सब जे छै ने से ई सब जे छै से अपने बाप के जिम्मेदारी अथी कए लेलक छै। ओ बाप हे भगवान, कतौ केला रहत ने छै। आ देखै छियै घसबानियो सब छै। ए ए ए घसबानी सब, काट काट खूब के बापे के खोल खेत छियो। नहि, तोरे बाप के छियौ, ओतऽ छै। अच्छा बस यार, बाप के भेंट हम नहि करा दै तोरे छियौ। बाप से भेंट करा देबा, सौंसे हँसुआ मुँह में के खोचारि के मारि देबा बेसी जब मुँह फाट जेतौ। उल्टे चोर कोतवाल के डाटल जाबा देता। या तऽ मन शंकर पहिले घासो काटि लेलक एते मन शंकर। ई मुँह बिदरी सब छुछुआल फिरैत रहै छै छुछुआल। तोरे मुँह बिदरा छी तोहे रे पदर सट्टा वाला तकरानो छ। बाप बड़का बाबू के खेत छियौ जे एहन हरियर घास काटि रहल छी। हमरा आरके भैंस मारले छै। कने लग में या ने तऽ देखा दै छी। तोहर बड़का बाबू के खेत छियौ हैं? मौसा के छियौ, मौसा के। तोहर मौसा के तोहर छियौ, नाना के मुँह छियौ बड़ा बीघा, तोरे बड़ा बीघा में काटै छौ। हमर नाना के तऽ छियै। भागले कि नहि? काटबै काटबै, की करबी ले कर तऽ। कते मन संकल छै, कते मन संकल छै। असगरे छी, हमरा आरके दू दू टा मौगी छियै, बेसी बजबी धान में धान उमरेबो। पटकनिया दौ। अखनी पटकनिया दए देबी आ घर चल बा, नाना से बियाह हम देखा दै छियौ केहन भेल रहो तोहर नाना के बियाह। या ई ने कने लग में डर से तऽ जो भाग। अरे हम माय के पठा देबै। जो बापो के पठा देबी, नानो के पठा, पूरे खानदाने के पठा दिए, किछो नहीं बिगाड़ सकतो रे चोथावा। बाप रे बाप, तो कहै छै डर चली जाइ तऽ मुँह नहि लागे। बाप रे, कहै छै हम गेला काटि देबो। चल तऽ यार, पंचायती बैठबै छी हम। जो ना बैठा दे। कोन बाप सबके लाभी ते बाप के लाबि लिए हे मुँह पुरखा के बड़का बाप के लाभी। ए बाबू के लाबो, तोहर नाना के लाबो, पंचायती बैठेबो। पर दादा के लए के अइहे पंचायती करे लए। काटि लिअ ने ये दीदी। ए, ई सीधा बुते की करल हेतै, की करल हेतै? ओहिना डरा धमका कऽ भगा देबै। दूटा मौगी छै, कोनो असगरे नहि छियै। मुँहे पकड़ि के चीर देबै कोदाइ बार। लगमे आबऽ दिअ तऽ कने। हँ, काटू तऽ चट करि देखिए। छीतो ने भरल। गो बाबू गो। की भेल गे? ये ओइ अरे ओइ भूर में से निकाल के सांप काट लेलकै हमरा ये। कतऽ तऽ हम ये हैया कोने गेली? दाड़िए दाड़िए, सांप काटि लेलकै ये ये, सांप काटि लेलकै गे घाट वाली दिया। आप बुझी आ। दौड़ा आओ, लोग से दौड़ा आओ। आ वहाँ देखू ने कते टाका बिल एने छै। घुसकुल। की? देखियौ, सांप काटि लेलकै गे, देखियौ। ये कतऽ काटलकै? अया अया अया, अंगुरिया उड़ी में। मन सनकल, मन सनकल तखनी से देखलियै। ई खोलू, ई खोलू, एतऽ बान्हू जोरसँ। आय। चलू चलू चलू, घर चलू, घर चलू। दौड़ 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 रे। ये कोना छियै ये? हैया रामलाल, कोना छियै ये? आँखि नहि छा? आगि चले, घास काटे चलिए हमरा की बात है। आँखि चले वाली घास काटे सुर में रहे, सांप काट ले। ये बुआ, हम नहीं जीवे आब, की मर जेबै हम। जीबै रहो ने, जेबै। हमर बेटा कनिया के छै। चलू भैया, घर में नहीं। अरे मैं कतऽ गेल छौ रे? घास काटे ले। अखनी तले घासे काटै छौ? तऽ काटते नहि। तू तऽ ई तऽ और तते बुझै छै ये कोबा बैगन जे। ये कोना छियै ये रामलाल बौआ? की भेल ये? ये अहाँ कनिया गाय पर घास काटे छल न, तऽ सांप काटि लेलक। कोठी नहीं? ओहि खेत में घास काटे छलियै तऽ। बाद में ये? हाँ, चलू ने जल्दी। अरे बाप रे बाप। अखनी देर एलै या रामलालू भैया, तखनिए गेलै या। बाप, की भेलो गे? ए, की भेलै? सांप काटि लेलकै। ला चलो जल्दी। जल्दी उठा रे रे। चलो जल्दी, धामिल ला चल। अरे छोड़ दे रे। चल धामिल ला चल भैया, धामिल जल्दी। गो। गो धामी करा गो। गो अगो, हमरा करिया के सांप काटि लेलकै या गो बाबू। एगो कारी का गा गो, एगो ये करिया चलो। कते काल भेल हुआ काटला? करीब करीब आधा घंटा भेलै काका। हाँ, हम गेल रहियै खेत देखै लए, तखनिए काटलकै। अच्छा, नहीं देखी जो, चुप ना रे। ए, चुप, तू चुप। ई दुश्मन तऽ आर हम झाड़ि दै छियौ, बुझली? हम झाड़ि दै छियौ, ठीक भए जेतै। भाग से तऽ हम रहियै गेल खेत, बुझली ग? बाद तुरंते लावलियै एकरा। रे, चुप ना रे। चुप रे बौआ। चुप रे। दुश्मन रे। बाम काली कलकत्ते वाली दिल में। कते घास काटै छै? घास ओतऽ आड़ि पर काटै छलै हमरे पानि वाला। तानि छलै? हमरे वाला हाँ, खेत में पानि पानि छलै। रहै। तऽ वएह डोरिया तोरिया नहि हेतौ, नहि छै, ठीक भए जेतौ। ठीक भए चुप। गेल। तोहर मम्मी के अरे ठीक भए चुप ना जेतै। रे, नहीं चुप ना रे। नहि, ओ कनि डोरिया होइ छै। नहीं जे काका बीक। नहि छौ बीक। तऽ हॉस्पिटल आर नहीं ले जा पड़तै? नहि लए जाय पड़तै, कतहु नहि लए जाय पड़तै। ले चल। एकरा कहैत रहै छै हमर माय घास नहीं खेतै, तब ई बात नहीं बुझैत रहै छै गो। नहि, से कहै छी कि हमर खेत में पठा दै छी घास काटै लए। अच्छा, ढोरिया छै ने, ढोरिया शाम हपका। चल, ले काट। कने छै कथी लए मन हलुक लगैया ये? बुआ, नहीं काटो।